रे बौआ। हाँ हाँ भैया का। हाँ, मेहमान आबै वाला छलखिन, अखन तक नहि भैया हेन। आबे वाला हेले कखनी के टाइम अखन तक तऽ नहि आयल छै। आयल है, अखन भरखरे आयल गेलखिन तखन। अब तऽ पानि तानि के कनि जोगाड़ करबै तऽ नहि हेतौ बौआ? ए पानि तानि के जोगाड़ भऽ जेतै की। ले बच्चा सब कनि देखाब, कनि ताल कर आयल। ए ए ले देख देख, इहो डोल डाल करे है। ओ, केना सब मिल बात जेतै है? भऽ गेलै डोल लाल हाँ। सब सही भऽ गेलै। ले बच्चा सब कनि पानि कह। आबि रहल छै बौआ सब लऽ कऽ। हे बौआ, कनि पानि लऽ कऽ आबऽ, दू तीन गो लोटामे तैन। नहि दूर केना नहि हेतै? कहने छलियै, ओहि जगह के नाम कहने छलियै, लेकिन गाड़ी वाला धोखा दऽ देने से क्या नहि गेलियै। मोटरसाइकिल यहाँ मांगे के है। एरो अखन चुप न, बाद में बात करबै। सुनते अखन तऽ कहते लोभी लालची अखन से छै। क्या नहि गेलियै? गाड़ी धोखा देतै, ओतै उतारि देलकै, आधा घंटा चलि के आबऽ पड़लै। यहाँ घर घर तक। हँ, यहाँ छै। चल ने, चल बैठे छी, चल। बैसू बैसू बैसू, अपने आदर नमस्कार। भाव। नमस्कार। नमस्कार नमस्कार। नमस्कार। नमस्कार, बैसू। अच्छा। बैसू। ठीक छै, ठीक छै। हमरा सबके तऽ मुख्य सरकार से देखबे करै छियै। बैठू, सोला खाली झगड़ा झगड़ी में है ने। अच्छा। कथी करबै अब? दूर रात के एक तऽ गाड़ी के तेहने व्यवस्था है। हाँ। अच्छा अच्छा। ए कुर्सी पर नहि बैसू यहाँ। लड़की बैठते कुर्सी पर आओ। है है बौआ। हाँ। बच्चे के करीब पानि देल, लोटा धोते ने, टांग हाथ पैर धोते। बोला बोला रहे। चल, बोल बोल बोला बोला जल्दी के से। अपने के छोट भाई छथिन? हाँ हाँ हाँ। अच्छा। बौआ, पानि लऽ कऽ एखन तऽ नहि आयलखिन। आ क्या बेर नमस्कार करू, चलू ठीक छै। पानि तऽ ओ, पानि तानि नहि लेलको। बच्चा सब कथी करै छथिन? आबै छै तैयार होइवला है, लेकिन आबैके कनि समय। नहि, सेम टेम लागि जाइ छै ने। बचिया होइ छै, लेडीज आदमी कनि टेम लगा ली, उ बत्ती श्रृंगार है। सुन ने, लड़की के भाय छै। चाचा छियै चाचा, तोहर समधि कहूँ सेट भऽ जेतौ तऽ तोहर समधि हेतौ। ले लिअ, राख राख। हाथ धोलू। हमरा आर धोए के आयल छै घरे से। किया तकलीफ करै छी? बैसू अहूँ सब। भेलै भेलै। बैठू बैठू एहि साइड में। घर से धो के आयल छै, इहो जतऽ धोलू। नहि नहि, अच्छा, अहाँ सब जिद करै छी तऽ कनि पानि छीट लेब जरूर। मिथिलाके जे रीति छै से तऽ करऽ पड़लै ने। ए बढ़िआँ जगह करऽ पड़तै मानव। कनि लाठी सम्हारी तऽ। अच्छा। चलू, शुद्ध भऽ गेलै। धुआं ना हो तू हो। मिथिला के। नहि नहि। भऽ गेल, लड़का धोल के, बहुत धोल के भऽ गेलै। हमर तऽ शुद्ध आयल छै। तू दबी में गे। अहाँ बैठा बैठा। हाँ बौआ। हाँ बाबा। देखा तऽ देखा, मेजमान सब आयल हन ने। हाँ। चियार के कनि व्यवस्था कऽ लेते ने, सबसे बढ़िया भऽ जेतियै। नहि, चाय ताय के नहि दुख नहि करू, लड़की लाबू, ओहिसँ अथी कऽ लै छी। ठीक कनि है। विलम्ब ठीक भऽ है। रहल छै। बैठू, हम चाय लऽ के आबै हाँ छी। हाँ, कनि बच्चे के कनि लेने आब। ठीक है। अहाँ सब बैठे टाइम के वेस्ट करै छियै। हमरा कतौ नहि जाइके हेतै छै। चाय तकल, ताहि लए कोनो बात नहि छै। लड़की देखाउ ने। नहि, ओना तऽ लड़की देखऽ आयल छी आ हतारो करबै तऽ हतार से नहि नहि हेतै। हेतै। आब आयल छियै तऽ कनि नीके से, लेट से तऽ हेबे करै छै कोनो काजमे। आ लड़की एक दिनमा नहि ने छै। जब शादी विवाह होइ छै तऽ सब दिनमा भऽ जाइ छै बौआ? सब सब दिनमा जे भऽ जाइ छै, सब दिनमा जे भऽ जाइ छै तऽ अहाँके नीकसँ बुझि सुझि के ने विवाह करबै। आ हतार नहि छै एहिमे, बुझले कि नहि? हतार नहि छै। तोरो कुछो कुछो पूछबाक हेतौ, मनमे सोचि लिहऽ की की हम पूछबै। सोचि के आयल छी घर से। रस रस बाजू। हाँ बौआ, लाज कहलियौ, मतलब निधोक से पूछिए, फेर बादमे कनि नहि बुझै छी ई तऽ बुझै छी अपने। ओ सिगरेट तिगरेट नहि पीबह? हमरा पीते सब पीते। बुढ़बा सब पियत हेतै। सुपारियो खा ले। तू कैला उठल बाबू के दाँते नहि हेतै, सोपारी केना हेतै? नहि नहि, ओ नहि कहियौ, अहूँ बड़ मजाकिया छियै, लेकिन अखन तऽ दाँत नहि टूटलैया हमर। भुजा अखन तऽ चिबा सकै छियै, मकइ भूजि कऽ अहाँ दियौ, कठौती के कठौती सठा देब हम चूना लगा कऽ, ओतेक मजबूत दाँत छै हमर। समधी मजाके छै। नहि, हुनकर दाँत टूटल छै ने बुझाय। बड़ा हंसमुख छै। अरे बाप रे, टीका कते सोहाइ छै देख। नीकसँ जवाब देबै, जे जे पूछत से से कहबै। हेतै भाभी। हटा दह, हटा दह, ई सब राख, बैठ पर। अच्छा, नहि कोनो बात, आराम से जे पूछे के छै ने तोरा सबके जे पूछे। हुनको दहु, हुनको। पियू ने, अहाँ सब मेहमान छियै, हमरा आर घर पट्टी कखन तो पी लेबै। है उनकर आम देलियै ने। पियू ने। हम नहि पीब। छोड़ि दियौ, नहि पियै छै, छोट चाह पर ध्यान नहि दै छै एकरा, छै से गुण नीक छै। वाह, बड़ा सुंदर चाह बने, के बनेने छै चाह? हमरे बचिया बनेने है ने। बाप रे बाप, मन मुग्ध भऽ गेली चाय जे पीलहुँ, मन मुग्ध भऽ गेलहुँ हम, वाह रे वाह। लड़किए बनेने है चाय। हमरे बचिया खेती गृहस्थी करे वाला नहीं है, तैं जे नीके से बनबैत रहै छै। अच्छा ठीक छै, नहि कोनो बात नहि। लड़की में गुण से भरिपूर्ण रहना चाही, गुण एकोटा कमी जे भऽ जाइ छै तऽ की होइ छै, लड़की में जे होइ छै ने 32 लक्षण होना चाही, से एकोटा कमी नहि होना चाही चूना लगा कऽ। अच्छा ठीक छै, जहन सुन्दर जेहन मीठ चाय छलै, लड़की ओहने छै, लेकिन अच्छा ठीक छै, मतार बाप सब आयल छै। हाँ हाँ, सब एके बेर देख लेतै, झंझट से मुक्त रहतै। किया कहतै से हम नहि देखली, हम नहि देखली। आइ काल्हि ओते फुर्सत नहि छै, बुझल ने, आइ काल्हि ओते फुर्सत नहि छै से बार बार एबै देखै लए, सबके काम छै। अच्छा ठीक छै, तब आब जे छै पूछनाइ जे क्रम छै से आब शुरुआत करऽ पड़लै। अहाँ आउ ने एहि साइड। हमे हाँ निमन दका पुछिया, तोरा से नीक के पूछबै हम। ताहि दुआरे लऽ सब अपन अपन विभाग में सब रहै छै दक्ष। अच्छा हम पूछै छियै, रुका। अच्छा से तऽ देख लै छियै ने, अपने के नहि कहऽ पड़तै, सब हम अपन विभाग में अपन बुझै छी हमसब। ओना तऽ बूढ़ नहि भऽ गेलियै चूना लगा कऽ। ठीक छै। अच्छा तोहर नाम की छह? फुलमतिया। अच्छा फुलमतिया, हाँ फुलमतिये किया राखलह? दोसरो राखलक, राखि सकै छलह ने, शर्मिला, कर्मिला, तऽ उषा, गीता, मीना, सीता बहुते छै, फुलमतिये किया राखलह तू? हमर बाबू माय राखलकै, हमरा कुछो नहि था छै। अच्छा बाबू माय, हाँ बाप माय सबके नाम राखै छै। हाँ हाँ ठीक छै, ठीक छै, ठीक छै, बात सही कहलकै, सहिए कहलकै। हाँ आ फुलमतिया तऽ तू जे ई छै से तोरा फुलमतिया, फुलमतिया नीक नाम छै, नाम तऽ नीक छै नाम, हाँ फूल से नाम निकलल छै। अच्छा ठीक छै। हाँ रुको ना, बड़ तू नाम ताम तऽ हमे बुझि लेलियै, कनि हमरा आरके पूछत ना, आब हमरा आरके स्टाइल के पूछत। ले ले, आइ काल्हि के जमाना तू सब बुझने छै, तू सब पूछै, हम सब तऽ पुराना जमाना के नाम गाम पूछ लेतियै छोड़ि देतियै। ले पूछ भैया, तू पूछ। तू पूछ ना, तू पूछला के बाद में हम पूछबे करबै ना। ओ तऽ सब दिन पूछते। कथी पूछबै? जे फुराइ है। अच्छा बाप के नाम की छ? ताबे हम पूछ दै छी, बाप के नाम बपहिया के की छ? बपहिया के नाम हाँ। अथी बड़ा बजै। बाबू के नाम, बाबू के नाम, बाप बाप एके भेलै, बाबू बिसरि गेली। बिसरि कोना गेल ह? भाभी कथी नाम छै आप हमर बाबू का? पूछे छै एकरा, ई पूछे छै भाभी। कहू ने बड़की भाभी छोटकी भाभी ये। रे भाई रे कथी? अच्छा हटाबो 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 ई बात छोड़। बिसरि गेल छियै, नहि हमरो याद, अहाँके नहि याद? खाना बनबल होइ छै यौ? खाना भुल्ला नाम छै, भुल्ला। नहीं भूल छथिन ताहि दुआरे जे अथी रुको से भुल्ला। नहीं, भुल्ला नाम छै हमर बाबू का। नहीं ताहि छोड़। दुआरे नहि याद छलैए, छोड़। भुल्ले रहन। ले तू पूछ। खाना बनबल होइ छै? होइ छै। तोहर मतार पूछतौ ई, तू अपन विभाग में पूछ ना अंग्रेजी रे तोरा नहि होतो पढ़ने। पहिने रे हमरा पूछा दे पहिने। ओकरे पूछा दियौ, लड़के के पूछा दियौ, बढ़िआँ से पूछतै। रह ना, हमरा पूछऽ ने दे पहिले। ले तू मैं तू पूछ पहिने तब। तोरा माय के नाम की छ? माय के नाम सुपलेखा। सुपलेखा? शुभलेखा। शुभलेखा। हाँ। मतलब रामायण में छलै सुपर्णरेखा रावण के बहिन, वएह छ तोहर मतार? ओकरे ना नाम उ मतार नहि छियै, ओकरे नाम छियै हमर माँ के। नाम कहै छै उ छियै। ठीक। घर में छै। उ नाक झोट काटे वाला सुपना खा लै छै। हाँ नहीं नहीं उ नहीं छै, हम कहलियै वएह है तऽ बुझल। लक्ष्मण काटि देलकै से? हाँ। हाँ। नहि, से नहि है। अच्छा दोसर पूछ। नाम रखने है। अच्छा तोहर ममहर कतऽ छ? अही छै ना गामे में। गामे मे? हाँ, घर के बगले में। ए, तोहर बाबू कोनो लव तब केने रहसे? नहीं, हमर बाबू के ना माँ जे छलै ना, ओकरा घर में नहीं रहे लोग सब, तऽ बाबू कहलकै गरीब छै, क्या लै छै ओकरे से बियाह, तऽ गामे में बियाह कए देलकै। गरीब रहे तऽ क्या ले? हाँ। ओ अपन घर दिया नहि हमर रहै। माय के ना दादी छलै, हमर दादी जे छलै। अच्छा भेलै, बुझलियै, बुझलै। तकरा कोइ नहि अथी छलै। तोरा घास तास काटल होइ छ? सब चीज करल होइ छै। भनसा बनायल होइ छ? होइ छै। हाथ अपडेट हेतै नहि हेतै करल सब चीज करल। और कथी कहबै एकरा हम? पढ़ल कते छै पूछि पूछि। हाँ सएह तऽ कहै छी। मैट्रिक पास करने छियै। मैट्रिक पास केने छ? अच्छा मैट्रिक में कथी कथी पढ़ाई होइ छै? बहुते चीज पढ़ाइ छै और कनि बिसरियो गेलियै। नहि पास केने हेतै। बेसी दिन भऽ गोबर तोबर उठायल होइ छ? बाली ताली खरल होइ छ सफा के? कोहालियो खरल होइ छै, गोबरो उठा के लाबि लै छियै। गोरा तोरा पाथल होइ छ? ना ढेरी। गृहस्थ बेटी छै, सब चीज होइ है एकरा करब। धान काटल होइ छ? धान तऽ काटि के ढेरी कए देने छै अपना गोहाली घर लग। बोझ बान्हल होइ छ? बोझो बान्हि के रखने छियै ओतऽ बाड़ी मे, टाल और बहुते लगेने छियै। बोझ जे माथा पर लै छ तऽ एको बजार खसै तऽ नहि छ? कनि एक दिन खसल रहियै, आब नहि खसै छियै। भाइ भऽ लापट जायत। लगैत रहै छ कमजोरी से। ला ऐ पूछै। चुप, मतलब ससुर के जे सेवा तऽ करऽ पड़ै छै। ससुर के तेल सब दिन लगा देबै। नहि तेल नहि कहबो हमरा कोइ भैया। कतऽ नहियो लगेबै। नहीं नहीं मतलब ससुर के धोती में कते लील लगै छै से बुझने छ? एक डिब्बा देखी न, अपना धोती मे तऽ एक बूंद लीलो नहि देने छै, आ तब कहै छै किछु लील दै लए होइ छै। ए तोरा लील वाला धोती रहे देल, तोरा नहि पिन्हेला, हड़बड़ में इएह पिन्ह लेलक। रास्ता में गर्दा पड़ि के ओना भऽ गेलै। गमे अखन तऽ तू अथी करबी, हमरा पूरा पूछऽ दो। नहीं नहीं भैया एक मिनट रुक। तखन से एलै तऽ एकदम टेर बनै छै। अहाँके चलल होइ छै? चलल की होइ छै, अहाँ से आगे रहबै। चल चल के देखा। लड़हट नहि होइ है। बाप रे बाप। बाबा, लड़ आगाड़ी पछाड़ी टांग होइ रहै, मॉडल जकाँ चलै छै। आब केहन चलबै तऽ? हमरा बच्चा के ओहने बुझै छियै? हमरा बच्चा के किसान के बच्चा है, सब चीज क्या हाल होइ है अहाँ सबके? केना कथी ई जे खजा लगल माल है। अच्छा शांत रहू। अच्छा जन रहतै जे खेत में जलखै जे देब ह तऽ एक हाथ में रोटी पकड़ऽ पड़तै, एक हाथ में चटनी पकड़ऽ पड़तै, आ पानि कतऽ बोकबह? पानि कतऽ बोकबह? माथा में रोटी बोकबै, हाथ में पानि बोकबै। हाँ। आ ए हाथ में चटनी बोकबै, की न होइ छै बोल? नहि चटनी जे यहाँ बाटी में या कुछो में धऽ के रोटिये में रोटिये में धऽ धऽ लेबै से नहि हेता? सो हेतै की? तब से पुछलियै हम। बुढ़बा के लूरि छै ने। आ बचै छै केना? आ मुरई तुरई फड़ल रहतै से कोन में देबह? मुरई फड़ल तऽ रोटिये बाबू में धऽ भेल देबै। रहू कोन कहुनका गप पर लाबैत रहै छै तू बाबू। सब नहि पूछै छै तऽ पूछ, हम सब वएह गप पूछि के बियाह करबै भेला तू छलियै। चुप भए जा। कनि हाथ एना करियौ तऽ। आब जमाना वाला नहि है। गर्दन उठाबियौ तऽ। केहे लगै छै? सीधा से अथी करियौ ने। ठीके बुझा। ठीक है, नहि तऽ कोनो कथी कनि खराब। हाइट देखियौ तऽ, चल ठाढ़ हो तऽ। अहाँ से बड़के हाइट यऽ। मिले वाला है। कोन पटिये ल छै? मिले वाला, मिले वाला। यौ, लड़की देखे ला छै, जूतो नहि लगेने छियै। ए बीस अथी भऽ कनि अथी बिसरि छै। गेलै ताहिमे लड़किए के। देखू गाँव में थाल लड़का छलै। के जूता नहि से होइ बात छलै। नहि छै मिथिला। थाल ई रहै। जूते नहि छलै। अहाँ नहि बुझले, बियाह करबै ने तऽ जूता देबे करत, फेर केला पैसा पहिने दे है पैसा से अपना घर से बेन के आबै लोक। ओहि गाँव में पैसा केला। अथी सड़क में लाल माटि ठेल लगैया। चप्पल वो अभी होय है। सुनू ना, कहलिए बियाह तऽ एबरी हेबे करतै, जूता देबे करतै, तऽ मंगनी हमरा पैसा जूता के आशा या हमरा बाप माय के जूता के ससुराले जूता के आशा। केना बजो अखन तऽ मुँह लगाबै हुए। मुँह नहि लगाबै छी कहलिए। अहाँके बेटी के कनि चुप केने रहू ने। चुपे है हमर बेटी, अपना नहि हाथ जूता रोके के जूता लाने रहे पहिने आबे नहीं, नहीं, नहीं। ला तऽ जूता और बढ़िया मोजा जूता पेन के आयल। ढेरी छै घर में ढेरी है पड़ल। तैसा किया पेन के आयल नहीं तऽ केना भेलै? पेन्हे के नहीं आयल है तऽ ढेरी देखा जाइ घर में चप्पल कथी अचार बनेतै जूता के। नहि बौआ से नहि छै, कहलियै से बियाहे मे एके बेर पेन्हिया से ताबे राखि कहलियै। ले गर्दा और पड़ि जेतौ। पॉलिश खतम भए छै, लेट पॉलिश जाइ छै। खतम भए जेतै। लए गई लोक होशियार गई छै ने, की? तू नहि बुझै छै लोक समीस वाला पहिने साड़िये पहिने देखी तऽ साड़ी में और बढ़िया नया स्टाइल है। आइ काल्हि के जमाना में लोग समीस लोक के बियाह होय है तब साड़ी पहिने घर कुमारे में देखियो में आप घर देखियो में साड़ी अपना पहिने। मिथिला में आब हमरा तरकारी होय बनबल। तरकारी में बनबै छी एहन सुंदर कि खाइते रहबै सब। अच्छा ठीक कथी छै। कथी खाइते पड़े रहि जेतै। कथी कथी पड़े से नहीं नहीं, साग जे तू बनेबह तऽ साग में क्या चम्मच हल्दी देबह? साग में हरदी? हाँ। लुरि छेबे न करला बात जे केहन अब ढंगा जकर हरदी पड़ै छै साग में। साग में हरदी नहि पड़ै छै? नहि पड़ै छै। केना नहि पड़ै छै तू बुझल बच्चा? नहि पड़ै छै। बिरिया जे बनबै छै ओहि मनु से हरदी नहि पड़ै ताहिमे छै। तऽ दै है, सब्जी में दै है, आलू और दै है तऽ ताहिमे दै है, ओहिमे चुप एना ना। नहि दै है। अथी होय बनावल कथी? सजमनि के तरकारी। एते सुंदर बनायब कि हाथे चाटि के खेबै। नहि, भुजिया हाथ होय नहि बनावल? चाटतै, हाथ नहि चाटतै। भुजियो होइ छै बनबऽ। दालि? दालियो होइ छै। ई करैला के भरुआ होय बनावल? ओ जे एहन के बना तब कहबै आइ गाम खेबै तऽ ओहि गाम याद करबै। उपजा भिंडी के भुजिया बनायल होइ छै? तऽ कोन चीज कोन चीज चावल बनायल होइ छै? चावल लुइरो नहि छै। परोर के तरल होइ छै? चावल लए के जे केरा के तरुआ कैल होइ छै? सब चीज एकरा है। पूछ पूछो ना हम पूछै ऐ, भैंस के नाथल होइ छ? नहि तऽ एहन के देल की अहूँ ने नाथले भैंस के कि मर्द ना दे भैंस के। भैंसी के खियालो या बजर खसुआ सब कते पूछे छै। खेत के हर चौकी ए भैंसी के चावल दोल होइ होया? छै? भैंसी के दोल होया? कोनो तरह से पूछे छै केहन छै। कते पूछै छियै अहूँ सब। चुपू ना, पूछे नहि साइकिल होया अहाँके? पूछबै ना। साइकिल एहि गाम से ओहि गाम चलि जाइ छै साइकिल चलबै स्कूटर? छै। देना देबै स्कूटर। स्कूटर देबै छै? हां देतै। आब होय अहाँके तब ने कहबै। होइ छै की? होय है तऽ भऽ जेतै की। नहि दहेज में मिलतै तऽ के हाँकतै? वएह नहि हाँकतै। एना लागै छै कि नौकरी देतै तेहने करू। पहिने अपना कीन के सीखै है तब दहेज लै है आइ काल्हि। बजर खसुआ सब बजै आब छै। नहि बुझै छी बियाह में देबे करतै दहेज तऽ। अदौरी पारल तोरा होइ छै? पहिने अपना अदौरी? खरीद के चढ़ै हाँ? सब पहिने। कुम्हरौरी पारल होइ छै? हमरा तऽ जिंदगी में अदौरी पारले ने। चौरठा पारल होइ छै? हम पूछबै ने अपन घर के बात छै। ऐ, होय है। सोहिजन जे फड़ै छै आइ काल्हि एहिके तरकारी ओकरा होइ छै बना के बनबल? रिन्हल होइ छै? अदौरी अहाँके पारल ए होइए? आम के अचार होया बनावल? आम के अचार ई तऽ हमरा कहै छै अहाँके पारल होइ। फुलबार है एते तऽ अच्छा। नहि है बना। हमरा बड़का फुलबार छै सब दिन आम के अचार। आमरा आमरा के अचार? माछ तरल होइ छै? माछ के कुटिया काटल? माछ के कुटियो काटि दै छै तरब एहन के ने खेबै तऽ रोगी बनायल होइ छै तोरा? झोंगी होया बनावल? होइ छै की? माछ के फ्राई? होइ छै। अंडा तरल होइ छै? होइ छै। पहिने तरै कि उसने छै? जल कते दै छै ओहिमे? झोर कते दै छै? एक घैला। तेल कते दै छै? मसला कते दै छै? फोरन कते दै एक छै? डिब्बा। ए, ए, पहिले अंडा होइ माथा खा लै छै खबर जगह से। नहि खेबै बियाह। जा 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 बियाह नहि जा करबै। जा जा जा। की? हटू ए भाभी चलू बियाह नहि करबै एहन। सब नहि करबै बियाह। कोइ पालो पालो की? नहि पूछै छै सब जे है से देखलो यौ? जाउ अहाँ सब अपना घर। हे जिंदगी उठे छै। हैं? ई बुढ़वा के चाय के सुआद दऽ छै के जे लड़की के बहुत सुंदर छै। कहलकै लड़की बड़ी सुंदर छै देखै में बड़ी एकदम लगै छै लड़की के उठै छै मिर्गी। एगो बाप नहि करबै एहन बियाह। चल सब जना एके जोटी बोलै छी तऽ नहि भागतै। एना के तमसा के हेतै।